हमरा ठकै छी है ई पुरान गाड़ी दऽ कऽ जे छै हमरा मन के बहलबै छी अहाँ सब। देखू धरफड़ में इहो हम दऽ देली, आब हमरा बस के बात नहीं है, बुझलिए ने? पुरान नहीं है, एक महीना भेलै। ट्रैक्टर दऽ देत अहाँके लोग। मेहमान उठथिन ने, दाय के तैयारी कऽ देलियै, घरबड़ी हेतै बिदागरी हेतै, चलथिन ने घर में चलथिन। जा क्या गुमसुम भल छथिन मेहमान? की भेलनि? हे छोड़ू ना, कोनो बात मेहमान मेहमान करै छी। जा कहलकै मान न दाना, रात कते हंसी खुशी रहथिन, आ एखन की भऽ गेलनि बिदागरी काल में हिनका? कहलकै मान न दाना मैं तेरा मेहमान। मैया के मैया ई की बाजै छथिन मेहमान? की चलथिन ने घरबारी हेतै। हमरा मोटरसाइकिल चाही, जब तक हमरा मोटरसाइकिल नहीं देब ताबे नहीं हम भोजन करब, नहीं कोनो विध व्यवहार करब, हाँ, आ नहीं बिदागरी करब। ल जाब बेटी के बिदागरी करा कऽ। मेहमान हिनकर बाबूजी तऽ जते मोटरसाइकिल होय जे चीज होय सबके तऽ पैसा गिनती लऽ लेलखिन। एतऽ तक जते कोच पलंगरी आबै छै फर्नीचर के सामान ओहो लकड़ी के सामान के पाइ लऽ लेलकै, लेकिन हमर बेटी के शरमजार है तऽ लकड़ियो के चौकी आर जे भेलै से अपन देलियै बाकस उकस बनवा कऽ। देखियौ तऽ ट्रैक्टर पर कथी लोड केने छियै? साइकिल, साइकिल मंगने छलहुँ, दू चक्का कहने छलहुँ हँ। दू चक्का के मतलब की होइ छै से बुझबो करै छियै? दू चक्का के मतलब होइ छै मोटरसाइकिल। हमरा साइकिल दऽ कऽ ठगै लए चाहै छी मेहमान? आब आब कतऽसँ देबै? हँ ई तऽ देखै छथिन जे हमर क्षमता औकात रहै से हिनका देलियै। एना नहि भऽ गेलै बिदागरी के तैयारी? नहि गेलो रे रे, घरबारी भेबे नहि कैलो तऽ केना के जे छै से बिदागरी? तऽ या तऽ बैसल छथिन कहै छथिन जल्दी बिदागरी करी ने, मेहमानो के लेट होय ना, जाय जाय राति भऽ जेतै, एते दूर जेतै ना। चक्का मोटरसाइकिल मांगि रहल छौ तखने बिदागरी हेतौ। आब मनाही बहिन, आब घूर बाउर के बेर में बिदागरी के बेर में कतऽ से मोटरसाइकिल देबही? तऽ बहिनो के मनाही। मेहमान दाय की भेल? नहि हमरा अहाँ सब की मतलब उल्लू बुझै छियै, मूर्ख? हैं एहिमे मूर्ख के कोन बात है? चलू ना बिदागरी। नहीं नहीं, मांगलो अहाँ सबसे मोटरसाइकिल आ हमरा साइकिल दऽ देलहुँ कि दू चक्का मांगने छलियै ने, ओहूमे दूगो चक्का छै। नहीं मेहमान जते हम सब सकलियै से देली, अब कतऽ से दे? बेटी वाला केतबो दऽ देतै जमा के, लड़का वाला के तऽ खुश रहतै, तैयो कमे रहतै। अच्छा तऽ दै के नहि औकात, नहि देबै ना? नहि देबै तऽ राखू, राखू हम नहीं राखू, हम जाइ छी। हाँ जहिया मोटरसाइकिल लऽ के आयब ने तहिया हम बिदागरी करब। देखियौ कर कुटुम सब घर में बैठल है, सही समाज सब सब देखे है, केना बेइज्जती कैला करै छी अहाँ? हमरा बेइज्जती अहाँ सब करवा रहल छी, अपना आप के बेइज्जती करवा। अहाँ हमर घर के स्थिति परिस्थिति देखै छियै ने? आँय हमर बाबू नहीं है कर, मैं के छोड़ के भाग हमरा एगो बात कहू, हम अकेले सबटा जिम्मेवार बहिन के बियाह के शादी बियाह के। हमरा ओही दिन कहि देतौ ना। मेहमान सुनथिन हमर बात, एगो बात सुनथिन। एते मोटरसाइकिल मोटरसाइकिल जिद करै छथिन तऽ हमरा बगले गाँव में एगो केबाड़ा के दोकान छै, तऽ ओहि केबाड़ा वाला दोकान में से एगो मोटरसाइकिल लऽ कऽ आ गाड़ी पर लादि दै छै ने, ठीक करा लथिन। वाह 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 वाह, बेटी देबै फर्स्ट हैंड आ मोटरसाइकिल देबै सेकेंड हैंड। नहीं बेटियों के कबरे में सानने छी की? मैं तू तऽ आर बूढ़ भऽ गेली तऽ सठिया गेली हन, जे बूढ़ भेलै सठिया गेली हन तू। नहीं नहीं, हमरा देब कि नहीं देब से कहू। मेहमान इज्जत कम से कम बचाउ, लाज राखू, बेइज्जती नहीं करू। हमर इज्जत अहाँ के इज्जत भेल, अहाँ के इज्जत हमर इज्जत भेल। बस आ एके दिन के थोड़ी है, फेर कहियो अयबै जेबै तऽ दैते रह मोटरसाइकिल। 6 महीना में जे एका एक जे कहबै तऽ हम केकरा से लेबै पाइ, कहाँ से लेबै? काज करू ना, हम आइ ओहिना चलि जाइ छी बुझलियै, आ कोइ पूछत जे बुच्ची के बिदागरी कहबै कि बड़ जोर मन खराब भऽ गेलै, हाँ एक सप्ताह के बाद जे छै से पाहुन एथिन तऽ बिदागरी करा से बात नहीं, व्यवस्था कऽ अहाँ बिदागरी करा के लऽ जाउ, नहीं तकर बाद जे है बाद में मोटरसाइकिल नहीं जाबे मोटरसाइकिल हमरा नहीं देब, हाँ हम बिदागरी नहीं करब, बस एकैटा बात। मेहमान मेहमान अहाँ रुकू, अरे एने सुन, बाप रे बाप आब इज्जत मान नहीं बचतौ, सबटा इज्जत जे छै पानि में फेर जेतौ। बियाहल बेटी घर में रहते लोक नहीं कहतौ, रास्ता चल देतौ जे की भेलौ रे मंगला तोरा बहिन के घर में केलही बियाह। हम केलियै, हम गेलियै, कहै छलै कि नहीं करला त खाली सुखी संपन्न है, कह ले कह ले गेलही रह देखे ला, आंखि रहो कि कथी रहो बटम रहो, इज्जत प्रतिष्ठा के ख्याल करै हो। जब आई बियाह के दिन में एते करै हो त बियाह के बाद की करतौ? सब बात छोड़, देखी गो केकरो से पैसे आ नहीं त कोनो जे छै मोटरसाइकिल अगर कोनो दुकान वाला के देतै एक दिन में, के देतै अभी के दिन में? केकरो बैंक रुपया धाल रहे घर में जो देखी गो। बाप रे बाप मेहमान हे बैठथी। अब बैठब कथी? छोड़ू ना, हमरा हम हमरा इज्जत प्रतिष्ठा नहीं है, हम बड़ खराब लोग छी तऽ हम जाइ छी। मेहमान बैठथी गेलै हन हमर बेटा एगो जोगार करला, अगर पैसा हेतै तऽ पैसे, नहीं तऽ गाड़ी हेतै तऽ गाड़ी, कोनो व्यवस्था कऽ के आबै छै। आ हमहूँ देख रहल छी, एते बैठथिन एतऽ से नहि घसकथिन करू। नहि रुसबै तऽ हमरा मोटरसाइकिल दे। हम तऽ मांग साइकिले केने छलियै हँ, लेकिन बादमे भेल जे साइकिल लऽ कऽ की करबै, तैँ मोटरसाइकिल मङ्गल। बिना मोटरसाइकिलके तऽ हम एहिठामसँ टस सँ मस हेबे नहि करबै। की कथी देखे घरे पर जाइ छलहुँ? घर पर? हाँ घर पर। हाँ कथी ले? एते शरीफ से बजै छियै अहाँ, जकर जवाबे नहि है। कथी ले छियै तऽ हम बदमाश छियै गाम में। 5000 रुपया के 5 महीना भऽ गेलै। अच्छा एगो चीज कह। हाँ दूगो चीज एना जे बजै छथिन दूगो चीज कहबे करबन, केना नहि कहबन? रोज रोज खोजथिन तऽ पैसा लऽ कऽ दऽ देबन। परसू अखिन बेटा के पठेलखिन, काल्हि अपने गेल रहथिन तऽ कहलियनि जे 2 महीना में पैसा लऽ कऽ देबन, अभी हमरा पास पैसा नहीं छै। ओना सुनै वाला नहीं छियै। तखन रोज रोज खोजथिन तऽ पैसा लऽ कऽ रास्ता फेर अखन टोके के काला बिल्ली जकाँ हम घरे पर जाइ छलहुँ, रास्ता कटलखिन से नहि काम केलखिन। ओना नहि देबला आदमी छियै, जब तक रोज तगेदा नहि करब अहाँ नहि देबै। ककर खा लेलियै? ककर पचा लेलियै? हमर पचन छी अखन के महीना से डेली आइ दै छी, काल्हि दै छी, सुबह दै छी। सुनू ने, अहाँ जे लोक के लै छियै टाइम लागि जाइ है तकर मतलब की की कहै छियै जे पचा लेलकै? अहाँ पचा लै छियै लोक के? हम लोक के से आग मालूम, हम लोग के हम लोग के दै छियै पैसा, हम लोग के दै छियै। महाराजा महाराजा नहीं देखी अपना सब रहे महाराजा। लागल पैसा लग पैसा दे है पैसा नहीं पैसा केना पैसा पैसा केना पैसा कौन पैसा हां कौन पैसा कहे के मुंह खाए एकला जा है लाज नहीं है। लाज त हां के रहो, 100 रुपया डूब के मर जाओ। लाज त हां के रहो, बेशरम लोग कहां छी रास्ता पर लोग बेशरम कहे के कहे के बेशरम पैसा लगा अखन बदनाम करे। बेशरम रहतन ई त खराब हो खराब मर्द तू छ, खराब मर्द ल ले है ले बेर दे बेर हम जानबे न कर, जानबे न कर, जानबे तारा कभी तो पाइल हमरा पैसा दऽ के अखन हम नहीं देबो पैसा। की करबे? नहीं देबो, नहीं देबो, नहीं केना देबो? हां नहीं देबो, नहीं देबो। से तो हम सीधा बोले से घी निकले है ना तो टेर करे पर है। हमरा टेर करे पड़े छै तेहन काज, हमरा अंगना दोबारा एबो नै करब सोहो बुझलियो दोबारा। अच्छा से तो हम काल्हि उसल लै छी। यो बौआ यो अहाँ घर पर जाइ छलहुँ। की भेल काकी? बड़ा घर पर आयल जाइ छी। की कहूँ इज्जत वाला बात छै, कनी इज्जत बचा लिअ बौआ। जा अहाँ के दराज बराती आयल छलहुँ बेटी के ये? हाँ बेटी 10 के होइ छै बौआ, अहूँ के बहिने लागत। कहलहुँ कि देखियौ सब बिहार भेलै नीके सुखे, जे गछल रहे सबटा देलियै हुनका। हाँ। आ बिदागरी काल हमर जमाय एहन करा देलखिन हन, कहै छथिन जब तक हमरा मोटरसाइकिल नहि देबै तब तक हम बेटी के बिदागरी नहि करब। बात तऽ भेलै साइकिल के ना, हमरा पता रहे। गे my गे my गे देलियै पंडाल लग देखियौ गो, ओ साइकिलो देलियै से तऽ राति हम देखलियै साइकिल खरीदर के सबटा पैसा गिना लेलक समझिया, तैयो हम देलियै लेकिन नहि मान। कहलहुँ कि बौआ मोटरसाइकिल यऽ अहाँके तऽ दऽ दिअ ने हमरा, पैसा दऽ देब। मोटरसाइकिल तऽ हमरा हेबे नहि है बुझलियै, आ पैसा कौड़ी रही तऽ चलाइयो दीती खरीद। अभी तऽ ओना चटका में 50,000 दिअ ने हम अहाँके दऽ देब। 50,000 के जो 20-25 हजार तऽ हमरा लग होबे नहि करत। आ एकाएक टोके छी, ओना ककरो लग थोड़ी रहे है। जाओ ओते समयो नहि, अहाँ केहन छियै वक्त पर नहि काम चलेबै तऽ नहि चलैती नहि, गाँव घर के बेटी है तऽ जाबे देतै नहि ताबे तऽ हम एहिठामसँ टस समस नहि हेबै। कते नौटंकी केने छी, नीक लगैया कहिनो अहाँके? हाँ जे दिअ के छलै सब सबकिछु तऽ भेटबे करल अहाँके, एकटा गाड़ी लए। हाँ अब हमरा हिसाबसँ गाड़ी नहि लीती तऽ ठीके छलैए। की करबै गाड़ी लऽ के, सम्हारोमे नहि आयत अहाँके। नहि अहाँके हम सम्हारि लेबै, आ गाड़ी हमरा नहि सम्हारल हेतै। ओ तऽ गाड़ी नहि हमरा पढ़बै छी अहाँ, अहाँ मौगी छी तऽ अहाँ बेसी बुझै छी, अहाँ मर्दबा छी कम बुझै छी। गाड़ी में नारी में आसमान धरती के फर्क होइ छै। किछो फर्क नहि होइ छै। हाँ चलबऽ वाला के कोनो नहि रहै छै, नारी रहै या गाड़ी रहै। हमरा सकारबे कलकै भैया, कहलक ने जे मतलब दैये देत अहाँके, सकार लेलकै तऽ एकेटा हम बहिन छी तऽ नहि देतै, एहन थोड़ी। एकेटा बात के बार बार अहाँ सब किया बजै छी? तऽ अहूँ नहि देबै, नहि देबै तऽ सुनू ना, हम कहै छी कि गाड़ी जहिया लऽ के अथी ने तहिया हम बिदागरी करा कऽ लऽ जायब। ई कोनो बात नहि भेलै। एहि बार बार जे छै से अबै छी कहै लए, एकेटा बात जब हम कहि देलहुँ कि हम जाबे गाड़ी लेब नहि ताबे एहिठामसँ बिदागरी नहि हेतै। देखियौ अहाँ हमर घरवाला भेली तऽ घरवाली के नाते अहाँके हम अकेलेमे समझाबै। अखन किछु नहि छी, जाबे गाड़ी नहि भेटत ताबे किछु नहि छी, बुझि लियौ। एहनो कोनो बात भेलै? हमरा गाड़ी चाही तऽ चाही, साइकिल दऽ कऽ ठगै छी हमरा, साइकिल वाला बड़ बुझै छी हम। की करतै, नौटंकी तऽ कहिए के धऽ देलकै। चढ़बो करब तऽ मोटरसाइकिल पर कि साइकिल पर? जबरदस्ती बात छै, पैसा नहि छै। सुनू ने ये चाची। की की भेल बौआ? कहली कि मन आयल छी, बहिन के बिदागरी भऽ गेल? बिदागरी की होते बिदागरी चलते तो बुझी एकदम ठंडा घर में बेसाने में महनमा कथी ला की भ गेलै रात में देखियो निके निके बियाह भेलै सब कुछ भेलै आ बिदागरी के समय एलै त रोसल फूलल है कहै कि एकटा मोटरसाइकिल देला बतैयो कत से मोटरसाइकिल हम दिए एकाएक जे लोग कहतै मोटरसाइकिल देला। हां आइयो एक त देखै छियै सुनु कहक नहीं चाही लेकिन बूढ़ अनलिए हन उठा के की कहै छै बहनोई से कहू पहिले ओकरा मुंह में दांतो नहीं छै। दुल्हा के बाबू के the देली यानी बाबूजी के the देलियै ओकर बाबू के। अच्छा विदाई तिदाई विदाई तिदाई the देलियै जते डाला सब होय से। हां आ से बुझियो अब हमरा पूरा हाथ खाली भ गेलै एकाएक धर गिरा देने कि जब तक मोटरसाइकिल नहीं देब तब तक हम बिदागरी क कहियो ने दुरागमन में the देब कहै छै बाते नहीं माने है ओकरा कहियो जे हमरा चला के देखा दियो पहिले आ तहन हमरा मोटरसाइकिल अहाँ के देब। सुन है त 30-40 हजार रुपया हमरा चला दिया बौआ फिर बियाह के 1-2 महीना बाद हम सधा देब धीरे धीरे नहीं होते त किस्तो पर निकाल देब अब की करब के तो इज्जत बचाबे के अरे है ना। सुनू ना अहाँ के एहन बात कहै छी हमरा रहत त हम जरूर दैती बुझलियै ओ बोरा नहीं छै ओकर जे हम लेने छियै 25,000 रुपया से 10 दिन ने लेला भेलै हन हमरा दिमाग चटने है पाइला रास्ता पेरा हरदम जेना अहाँ अखन छलै त कते विपत पड़लै त कहली के नहीं कहली आ तना त हमरो काम रहा लेलियै हमरा से 100 बेर लेलकै कहियो ने टोकलियै हमरा एखनो लड़ाई केलक की कहै छी से कहू रहत त जरूर दैती लक बुझलियै जानो पहचान है कोनो पैसा नहीं बौआ नहीं है अभी हमर अपन अपने स्थिति खराब है बुढ़वा अन्नहन बढ़ने उठा के बुढ़वा गाड़ी चलेते अनसुहान बात करै छै से कहू ने पहिले अहू सब देख के बियाह करती नहीं बुढ़वा के ला उठा के अनली से कहू पहिले अब हम की जान हमर माय के गलती है माय के हम छै आ बुढ़वा के अन छै बुढ़वा बुढ़ में घिघारी करै छै कहलकै जे टांग में तेल लेलो सलगा ले आ बुढ़ में बहू केलो अनका ले तक मोर पिन्है के शौक छलै तै दुआरे पेन्हलकै हन जाइ छै दोसर कोई के देख हे सुनू ने अहीं के घर पर जाइ छलो हमरा इज्जत वाला सवाल छै हमरा इज्जत बचा लिअ। कथी भेल जे इज्जत वाला की कहूं रात त नीक नीक हमरा बेटी के शुभ शुभ बियाह भेल आब त बिदागरी भग चल गेल ना लेकिन बिदागरी कहाँ भेल हन बिदागरी भ जात रहे त हमरा बुझो टेंशन खत्म भ जात रहे हमर जमिया एहन क जे छै से हट्ठा बजर गिरा देलकै हन जब तक हमरा अहाँ मोटरसाइकिल नहीं देबै तब तक जे छै से हम बिदागरी नहीं करब। ई बताओ कहावत में नहीं है कि बेटी जन्मावे के शौक रहे आ तिलक गने में अरे फट लगे ई बात नहीं कहियो जे हमरा ओकाइत रहे सब दली देखियो लकड़ी के जे सामान सब रहे सब हमर समधी टोटल पैसा गिनालके लेकिन हम एत तक भेलै जे बेटी के जे सारा साठ राज के होय छै सबटा हम देलिए हम त गछलिए तब नखन उ टांग मन केने है नहीं गछल जबरदस्ती है नहीं गछलिए यौ त नहीं गछले त अहाँ जानू सुन अहाँ के यो मोटरसाइकिल आर त हमरा चला दिए ना हम पाई अहाँ के मतलब मोटरसाइकिल हम एजेंसी खोलने छी मोटरसाइकिल के की घर में रखने मोटरसाइकिल त नहीं त 50,000 रुपया एहनो कहीं भेलै हन जे में लक चले 50,000 रुपया कहां से पैसा देलक है केना अहाँ समाज बेटी के भलाई करबै तब न लोग केना समाज के लोग छै समाज के केना भलाई करबै केना अहाँ बोलै छी नुनगर सोना के बात की भेल हो रे कालू कहले कोने हमर इज्जत बचा ले लाज रख ले हम बुझै छियै तोहर परेशानी है तोहर मम्मी मिलल रहे हमरा बुझला त कह छलै ना बात बोला त की तू कहला चाहे छ उहे कहलियो कि तोरा पास त गाड़ी नहीं हो तोरा पितिया वाला जे गाड़ी हो सकेन हन तब तक उहे हमरा the they आगे पीछे पैसा तोरा दैत रहबो सधबैत रहबो से त हमरा चाचा के है। हां त दे न केनाहि तो लाज खाली रख ले केनाहि तो हमरा बहिन के बिदागरी करा देबे मेहमानवा हमरा दरवाजा पर से चल जाए उहे टेंशन हट जाए तकर बाद धीरे धीरे पाई पाई के हम सधा देबो। देखा गांव घर के इज्जत है हम बुझा हमरो इज्जत है। हां चल दियाबे छियो कहबे बाद बाद में the देबक ना बाद में की जते पाई ओकर दाम लगतै ने गाड़ी के हम दाम the देबो। जबरदस्ती के बात कहत पाई आइए कनिया ये अहीं के घर पर जाइ छलो हमरा घर पर कतला जाइ छलखिन कहलो कि जे इज्जत के सवाल छै कि इज्जत बचा लिया अहूँ के त नहीं देलक हमरा बेटी के देखियो रात कते नीक नीक शादी भेलै आ हमर जमिया तेना करा देलकै हन जे एगो मोटरसाइकिल दिया तखने हम बिदागरी करब। सुनत आयल छलन मंगला बौआ बुझलखिन। हां हमरा भेंट भेलखिन कहलखिन जे पैसा दिअ लक हम कतऽ से पैसा दियन से पहिले हमरा पास त पैसा छै नहीं आ दोसर कहत जमाय एहन बुढ़वा उठा के अनलखिन ओकरा ओ गाड़ी सम्हरतै जे गाड़ी ला उ जिद केने छै आब ओकरा गाड़ी चलबावे ने चलबावे आरा देलखिन त ई नै कहियो त ल के बेचतै गाड़ी ल के बेचतै से कहत त पहिले हमरा जमाय के बुढ़वा नै कहियो खोलतै गाड़ी हमरा बेटी के लेल त वएह जे छै से कहै छै भला हो बड़ा पति देवता हो देवता बुढ़वा दामाद केना नै कहबै से कहत बेटी केहन छ न केहन जमाय उठा के अनलखिन आइ भीख मंगिया लोक करै छै लेकिन दुल्हा दुल्हन के जोड़ी रहै छै कि तखन ओइ में केहन बात छै से पहिले कहू रिश्ता खोजला त खोजबे नै केलियै आब अहाँ की बाजि रहल भीड़ से रहतखिन तब न से सब बात छोड़ू के अते सुनाइ नै छै बड़ा बात कहला के पैसा ला दुनिया के 1000 पैसा कतऽ से ल के दिअ से कहू नै हैत त 50000 रुपैया अरे हमरा बोरा बेइज्जती केला के पैसा ला कहलियै ना मंगला बुआ के पुछतुन ग बुझलखिन बुढ़वा जमे उठा के लेता बुढ़वा जमे लगै छै ना गाड़ी छै अपना गाड़ी चलबै छै अपना हमरा बेटी छै अपना बेटी त बड़का अथी करबै। हां बेटी छै त लगैया अब ई सब दिअ वाला नहि अछि हमरा गाड़ी। हाँ अब हमरा जाइए पड़त। हे हे मोर एहिठाम राखि दै छी, हम जाइ छी, बुझलियै ना? अब बुझि गेलहुँ अहाँ सब हमरा ठकि रहल छी। डरामा करना जरूरी है, गेल तऽ छै व्यवस्था। डरामा तऽ अहाँ सब कऽ रहल छी, व्यवस्था में गेल छी नहि व्यवस्था में किया कैले छी से नहीं बुझाइया हमरा। मेहमान किया बार बार मोर उतारि कऽ राखि दै छथिन? आँय भऽ गेल छै नहि अछि व्यवस्था होइया तऽ कहि दिअ जे मेहमान जाओ। हाँ हम ई नहि कहै छियनि जे हिनका हम नहि एके बेर दुरागमन में जे छै ना हमरा गाड़ी देब, हम कनिया के लऽ कऽ दुरागमन में नहि तब ओहि समय तऽ चौठारी दिन अपना बेटा के लऽ कऽ भार भेजबै, बस ओहि दिन आके करै छै दू चारि दिन दऽ देबै ना। हाँ तऽ चौठारी के एक साइड में जे छै ना भार जे पठेबै तऽ हमरा कनियो के पर बैठा देबै। हाँ आ भेज देबै, हम अखन जाइ छी। सुनू ना एना नहि बोलथिन, ई केहन अथी होइ छै, लोक की कहतै सब सुनतै तऽ मतलब एते देर से कहि रहल छै, सब बात नहि बुझै छियै? आँय तंग केने छी हमरा। ओ मोटरसाइकिल आ घिनबै छलै कही लेत आ चल तऽ मोटरसाइकिल पर। भैया मैया हे मैया मेहमान के पहिने आनि कऽ दऽ दैतहुँ तऽ हम एते बैसती थोड़े। आँय लेथिन लिया बैसू। खेत भरना देलू लेलियै हन कर्जा उठा के। बौआ केकरा से लेलही? अरे उहे कलुआ नहीं है। हाँ ओकरे चाचा से लेलियै हन, इहो तऽ कर्जे नहि भेलै सब चक्रवृद्धि लतै ओकरा जे छै सूद के सूद तकर सूद लै छै जोड़का, लेकिन आखिर खैर उ सब छोड़, पहले विदागरी करते कर बाद में सोचे चक्रवृद्धि देके कि पाँच वृद्धि देके। गइमे ए हमरा ठकै छी? है ई पुरान गाड़ी दऽ कऽ जे छै हमरा मन के बहलबै छी अहाँ सब। देखू धरफर में इहो हम दऽ देली, अब हमरा बस के बात नहीं है, बुझलिए ने? पुरान नहीं है, एक महीना भेलै ट्रैक्टर दऽ देत अहाँ के लोग। नहीं छै पुरान मेहमान, एक महीना के छै, एक महीना मात्र कादो खिचवा के दिन में पानी बुनी के तै दुआरे एते बुझियो अथी भऽ गेल है, पुरान लगैया। ला ला डाला सब निकाल, अथी सब निकाल, बैसू लऽ जाओ चला के, लऽ जाओ चला के। तऽ गाड़ी लेलिए तऽ चला के लऽ ने जेबै बैठा के हमरा बहिन के। जो ना जो गाड़ी अहाँ देलिए है तऽ गाड़ी घर तक पहुंचा दियौ। घर तक किया पहुंचे? मोटरसाइकिल लेलिए तऽ चला के लऽ जेब ने बैठा के। हमरा चलबऽ नहि आबैया, बुझलियै? ई कोन बात भेलै? जब नहीं चलबे तऽ कथि ला मोटरसाइकिल एते घिनमा घिट केली हन? चलबे केलू ने मोटरसाइकिल का अथी करत रहै छी तऽ करबै की? अचार करबै एकर? आ नहि बुझै छियै, ड्राइवर रखबै। बाप रे बाप बुझी। अरे बौआ ई मोटरसाइकिल लेके चलबे ला कि ड्राइवर रखे ला? की करबै पहुंचा ट्रैक्टर है गाड़ी घोड़ा नहीं। अहाँ के हम साधारण आदमी बुझै छी, मोटरसाइकिल चलबै ड्राइवर हम कहाँ चल के पहुंचा दही ने।